टू एक्सएल है। सबसे बड़ा साइज यही है। और इससे बड़ा नहीं है? नहीं है। रेनकोट। चल, thank you भाई, thank you. Finally हम सब होटल लेबऽ पड़ल। रेनकोट किनलहुँ, अब होटल लेलहुँ है। अनधन के पैसा बर्बाद भऽ रहलै, कियाकि सीजन के गलत सीजन में आबि गेलै। और फोन हमर काल्हि रातिमे टूटि गेल खसि कऽ, सेहो देखबै छी। नहि देखायत तऽ कनिक सन क्रैक छै, लेकिन ई क्रैक के हर्जाना बहुत बेसी छै। आईफोन के बड कॉस्टली पड़ै छै चीज सब। जैकेट पहिर कऽ जाइ छी भोजन करै लए। भाई, तऽ हॉस्टल वाला खेनाइ भेटल। गलत टाइम पे आ गया। आंटियो कह रहल छै, गलत टाइम में गैंगटॉक आबि गेलहुँ। प्याज, मिरचाइ, अचार। टैंकी छोट होइ छै, ताहि दुआरे। अब हम सब छी अहाँके गैंगटॉक। गैंगटॉक कितना दूर है दादा यहाँ से? नहीं जाना चाहिए अगर आपके पास। भैया, गैंगटॉक कितना दूर है यहाँ से? गैंगटॉक यहाँ से अभी 12 किलोमीटर पकड़ो। 12 किलोमीटर। और अथी पूछो ना, जीरो पॉइंट। वो नाथुला, नाथुला तो बहुत ऊपर है। 40 किलोमीटर होगा। 40-50 किलोमीटर। हाँ, देखो ने, कते सीरियस होकर भरै छथिन पेट्रोल। गैंगटॉकसँ 10 किलोमीटर पाछू छी। पेट्रोल दिएबे केलहुँ हेँ एतऽ। आओर एतऽ पानि देखियौ, रुकिए नहि रहल छै। आब या तऽ हमरा आइ रातिमे होटल लऽ कऽ रुकऽ पड़तै। देख लै छियै की पोजिशन रहै छै, केना रहै छै, तकर बादे कोनो बात। अगर आइ रुकबै तऽ एकटा होटलके रेंट आओर बाइकके रेंट, स्कूटीके 900 रुपैआ बढ़ि जेतै। मोटा मोटी 2-2.5 हजारके, 2,500के खर्चा, 2.5-3 हजारके बढ़तै। देखै छियै आब की होइ छै, 3,000 बढ़ै छै कि घटै छै। लेकिन अगर घुमि नहि पेबै तऽ 3,000के बदलामे 5,000 खर्चा करबै, लेकिन जेबै नहि। की मानी, पानि आइ नहि रुकतै, हमरे सबके होटल लऽ कऽ रुकऽ पड़त। देखियौ, छी हमसब अहाँके एखन गैंगटॉकमे आओर पानि रुकैके नामे नहि छै। देखियौ, आसमान आओर गाछ एकमे, आओर पानि रुकि नहि रहल छै। हम पेट्रोल पंप पर आखिरी 2-3 घंटासँ छी। पानिमे विदा भऽ गेलियै। देखै छियै रेनकोट कतहु भेटतै तऽ लऽ लेबै। आब हमसब रेनकोट लए बौआ रहल छी तऽ रेनकोट नहि भेट रहल है। चलू। हिनको लग रेनकोट नहि छै। है, भीजते, 11 किलोमीटर थोड़े भीगते जेबै। गैंगटॉक के स्ट्रीट्स पैरे जा रहल छी। देखै छियै गैंगटॉक स्ट्रीट पैरे, कियाकि ताकैके छै ने, ताहि दुआरे पूछऽ पड़तै फेर कतहु मनीषके। चलू चलू चलू। सब छत्ता लऽ कऽ आबि रहल है, हमसब अहिना घुमि रहल छी। चलू ने आगू। ई दीदी रेनकोट दऽ देलकै। चलू यौ, चलू चलू। हेलमेट खोलू, हेलमेट खोलि लिअ। रेनकोट लए दुकान छै कि भूल भुलैया, समझमे नहि अबैया। बाप रे, एते काउंटर छै। देखियौ यौ, फेर कतऽ आबि गेलहुँ यौ? सीढ़ियो डरावना छै। रेनकोट, हाँ, दो चाहिए, उसके लिए भी चाहिए। हाँ, दो रेनकोट चाहिए। देखियो देखियो मनीष। ये साइज आएगा। हाँ, देख लो दीदी, आपको ज़्यादा पता होगा ना। आ जाएगा वहाँ के। मनीष, हाँ, देख लो, ये 1299। देखियो, ये अहाँके रेनकोट हमसब लै ले 1300, मतलब 2500 रुपया फेर जेतै। चलो, कोनो बात नहीं। हाँ, ये नहीं गए, ई कलर नहीं गए। ग्रीन, ग्रीन। टू एक्सएल है। सबसे बड़ा साइज यही है। और इससे बड़ा नहीं है? नहीं है। रेनकोट में सेहो दिक्कत छै, नहि आबि रहल छै। सबसँ पैघ साइज छै रेनकोट, ओहो ठीकसँ नहि आबि रहल छै। सबसँ बड़ा साइज टू एक्सएल है मैक्सिमम। चलो मनीष बाबू, अहाँ पहिर लिअ। ठीक होइए ने? थ्री एक्सएल देलथि, कमसँ कम फिट भेल। अहाँके तऽ आबि गेल एक्सएल। थ्री एक्सएल लेबऽ पड़ै छै, दिक्कत भऽ जाइ छै। आब हमसब बाहर निकलि रहल छी एतऽसँ। भूल भूल रेनकोट। चल, पेमेंट करबै मनीषके। करू करू, पेमेंट करियौ। कऽ दै छी। पुछियौ ने, पानि छोड़ि नहि रहल छै, अन्हार भऽ गेलै। हमरा सबके ई चीज पहिले दिमागमे अबितै तऽ पहिले रेनकोट खरीदतियै तऽ चलि जैतहुँ, लेकिन पहिले दिमागमे आयल नहि। लाउ, ऑफ सीजनमे आबैके परिणाम छै जे एते पैसा बर्बाद भऽ रहल छै, बेवजह पैसा खर्चा भऽ रहल छै। ई बरसातमे आबैके परिणाम छै जे एते पैसा बेवजह खर्चा भऽ रहल छै, बिना मतलबके पैसा बहि रहल छै। मनीष बाबूके देखै छियनि हेलमेट पहिर कऽ। बिन मतलबके पाइ खर्चा भऽ रहल है। नहि, चलू चलू चलू, आब तऽ जेबे करबै। Thank you भाई, thank you. Mobile भेटलै आ उठा कऽ दऽ देलक, बहुत बड़का बात छै। ताहिमे आईफोन, वाह, खुश भऽ गेलहुँ। तो सिक्किम के लोग, अरे यार खुश कऽ देला। Thank you दादा, thank you so much. पानि के देखियौ स्तर एहि लेवल पर पानि भेलैया, मतलब नहि होइ छै एना। हमसब होटल के तलाश में छी, कोनो बढ़िया होटल भेटतै जाहिमे खानो भेट जाए आ ठहरैयोके व्यवस्था भेट जाए। हमसब रुकि जेबै। 5 किलोमीटर है बस। Ganju Lama Dwar, welcome to military station. Military station है यहाँ के गैंगटॉक के। नाथुला 55, गैंगटॉक 3। गैंगटॉको में सिक्किमे लिखल छै। आ ओना गैंगटॉक बहुत गेल छै अंदर। One of the biggest hotel of west point. देखियौ गैंगटॉक, देखियौ एहन छै, ई अलगे नजारा छै, अलगे दुनिया छै। अखन राति के कनि दृश्य देखबै छी, काल्हि दिन के देखायब। की मनीष? आब तऽ एतऽ रुकैए के छै। बहुत खूबसूरत शहर है, बहुत खूबसूरत, बहुत सुंदर। अरे सब चीज लागै छै एकदम साफ चकाचक। लेकिन हम राति में घूमि रहल छी। बहुत सुंदर शहर। बस स्टैंड देखियौ गैंगटॉक के। ओह, किछु कहै के नहि। गैंगटॉक देखियौ, आबि गेलहुँ। काल्हि इम्हर अंदर काल्हि जेबै, आइ नहि जा सकै छियै। इम्हरे लऽ जायब, नाथुलाके रोड छै। अखन हमसब आब होटल लऽ लै छी। होटल लऽ कऽ फ्रेश त्रेश भऽ कऽ खा पी कऽ सुतबै, भोरे देखल जेतै की करैके छै। स्ट्रीट देखियौ कते नीक छै, मतलब जेब्रा क्रॉसिंग कहै छै। देखियौ स्ट्रीट एकर सबके एते बढ़िया, बहुत बढ़िया। रोड पर पार्किंग रहै छै। देखियौ जेना हमर सबके गाड़ी, एतऽ डरो हैत जे ककरो अनकर गाड़ी लऽ कऽ आयल छियै, लेकिन सबटा देखियौ रोडे पर पार्क कयल छै। रोडे पर पार्किंग रहै छै बुझाइया। ई पूरा पार्किंग रोड पर छै। ई अहाँके सदर पुलिस स्टेशन छै, एहिके सामने पार्किंग। गाड़ी के नंबर याद राखि लै छी, कियाकि डर भऽ रहल है, लेकिन अगर किछो भऽ गेलै तऽ कीन कऽ देबऽ पड़त। हँ, बड़ा टेंशन में छी। सदर पुलिस स्टेशन गैंगटॉक, एहिके सामने ऑन रोड मोटरसाइकिल लगेलियै यऽ। सब लगबै छै गजबे, मतलब बहुत सेफ, बहुत सेफ स्टेट। 7 बजे तक आप लोग आके ले जाना। बहुत सेफ स्टेट छै। कहलक पुलिस वाला 7 बजे तक लऽ कऽ चलि जायब। वाह, बहुत सेफ स्टेट छै। एतऽ अहाँके चोरी चकारी एकदम नहि छै, तेँ ने अहाँ भरि राति रोड पर मोटरसाइकिल देखियौ सब लगेने छै। सब अलग अलग जगहके आदमी सब छै, कोनो दिक्कत नहि छै। चोरी चकारी एकदम नहि छै कतहु। देखियौ ओहि कात कार लगेने छथिन कोइ। ऑन रोड लगा दियौ थानाके सामने, कोनो दिक्कत नहि छै। ई अहाँके गैंगटॉकके स्ट्रीट। हमसब अखन होटल लग जा रहल छी, देखै छियै कोन होटल भेटैए। स्ट्रीट ऑफ गैंगटॉक देखै छियै, देखियौ कते बढ़िआँ स्ट्रीट छै ई। देखियौ तऽ कते मेंटेन्ड छै, लाइट लागल। रोड अलग छै, स्ट्रीट अलग छै, बहुत बढ़िआँ। और ई सामने हमरा सबके चर्च है, S T Thomas Catholic church, Gangtok Sikkim. देखै छियै? हाँ, एस टी थॉमस कैथोलिक चर्च। बहुत कोऑपरेटिव लोग, कोनो तरहके झंझट केकरो नहि, सब आरामसँ अपना अपना मगन है। दुकानो सब अहाँके एक नंबर छै, एही नाहिमे होटलो छै, मस्त छै एकदम बढ़िआँ, एक नंबर, कोनो दिक्कत नहि छै। अंडरग्राउंड रूम, बेसमेंट में रूम भेटत रास्ता। देखियौ बेसमेंट में आबि गेलहुँ। कौन सा है दादा? इधर अंदर अंधेरा कायम रहे। फाइनली हम सब होटल लेबऽ पड़ल। रेनकोट किनलहुँ, अब होटल लेलहुँ है। अनधन के पैसा बर्बाद भऽ रहलै, कि सीजन के गलत सीजन में आबि गेलै। बाप रे, हम यो बड मोट लागै छै 3XL। आ मोबाइल हमर हरायल रहै। पूरा कहानी बतबै छी, कनि रेनकोट खोलऽ दियौ। जैकेट पहिर कऽ जाइ छी भोजन करै लए। फोन टूटि गेलै, रोड पर खसि पड़ल रहै। देखबै छी अहाँ सबके जे फोन टूटि गेल रहै। आबै छी खा कऽ, तकर बाद क्रैक कऽ गेल छै। तऽ की होइए? पानि फेर होइ छै। घरे जेना अइ, घरे वाला किचन छै हिनकर सबके। घर जैसा ही है ना, एकदम पूरा घर के किचन छै। प्याज, मिरचाई, अचार। गलत टाइम पे आ गया। आंटियों कह रही गलत टाइम में गैंगटॉक आबि गेलहुँ। कोनो बात नहीं, फिर कभी आ जाऊंगा, इसमें कुछ ऐसा नहीं। सीजन में आऊंगा अब। भाई तो हॉस्टल वाला खाना बैठा है। जे भेटल है खा लिअ शांति से। फोन जे हमर टूटि गेलै, मूड ऑफ भऽ गेल। आब आगाँ नहि जेबै, कियाकि फोनके बनबैमे चिक्कन पाइ लगै छै। भोरके 6 बाजि रहल छै गैंगटॉकके। कनि मनि हम अहाँ सबके गैंगटॉक देखायब, कियाकि मौसम बहुत खराब भऽ रहल छै। देखै छियै, तैयार छी। लैंडस्लाइड भऽ रहल छै, जै तैँ पहाड़ खसि पड़ल छै, जे अहाँ सबके देखेने रही काल्हि ओ। आओर मतलब ताहि दुआरे हमसब कतऽ जाइके रहियौ, नथुला। नथुला पहाड़ दिस नहि जेबै, कियाकि उम्हर आओर बेसी भऽ रहल छै, तऽ दोबारा फेर कहियो आयल जेतै। अखन कनि मनि अहाँके गैंगटॉक शहर देखा दै छी, शहरके खूबसूरती, ओकर बाद फेर घर चलै छी। आओर फोन हमर काल्हि रातिमे टूटि गेल खसि कऽ, सेहो देखबै छी। नहि देखायत तऽ कनिक सन क्रैक छै, लेकिन ई क्रैकके हर्जाना बहुत बेसी छै। आईफोनके बड्ड कॉस्टली पड़ै छै, चीज सब बहुत एक्सपेंसिव छै। देखियौ, बाँकी एहिठामका वेदर देखै छियै, जैकेट पहिरने छी। चलू, आब बाहर चलै छी। मनीष बाबू रेनकोट तेनकोट पहिर लेला है। घरे निकलबै ने? कनि मनि शहर देख कऽ घर निकलि जेबै।